बाबू देखो आता है या सब की नया हाल है? साल के तैयारी करे तू खाली माइट अथी करे पड़ा हा नया साल है तो हम की करू गे छम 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 करू हम आय नया साल तो हम नया साल में सामान सब नहीं लेबै सखी सहेली के साथ पिकनिक जेबै ना हाँ। आँय? तो बोले सामान सब चाहिए ना हमरा कपड़ा लत्ता चाहिए सैंडल सब चाहिए सब नया नया लेबै हम गे सब तू सखी और सहेली का कथी ला कहै छक आय खर्चा बढ़ावे ला तू चाहै छी घर में ओ खर्चे बढ़ावे वाला कौन सी बात है सब सखी सहेली सब हमर लेलकै सब नया नया कपड़ा नया सैंडल नेल पॉलिश सब कथू लेलकै जते भी सामान हमरा चाही एहिमे लिखल हला सबटा आनि दिहा देखी और सब सामान आनला के बाद 2000 रुपया तू हमरा दिहा सखी सहेली के साथे पिकनिक जेबै बुझला कि घर में ने तू झगड़ा करेबे आय ई भौजी जे सुन लेतौ तऽ घर में डोमा डिग्री कऽ देतै का डोमा डिग्री देखियौ बुझियौ देखला लाइव दिहा सबटा सामान आय गे ई तीन सेट कपड़े तू लिखने छी अपन आय तब- एकर बाद जूता अलग हौ चप्पल अलग हौ तकर बाद जे है ए, अलता अलग हौ सैंडल सबसे पहले लिहा लिपस्टिक अलग हौ ए बुझियौ तऽ ई कथी कथी तू लिखने छा कर तू सबटा सामान आनि दे हमरा गे दैया गे दैया आय हमरा शौखे सिहन्ता लागल रहैया ल लिपस्टिक लगायब एलता लगायब न सब सब खाली खाली पड़ल यऽ आ ई बुढ़बा अपना बेटीके एते बड़का लिस्ट लऽ के आ जा रहल है सामान खरीदै लए हम तऽ किन्नो नहि होइ देबै ई बुझियौ ए बोरो प्लस अलग है फेयर लवली अलग है आय ई जे हरदी चंदन अलग गे एते क्रीम किया तू ओहिमे लिखने छी लगाबै ला लगबै छै और कथी करबै आँय थोड़े ने घर में रखै ला सब तऽ यूजे करै छियै नै आ भौजाई जे सुनतौ तऽ फेर जाई काटि देतौ का उ लड़ैत तऽ लड़ैत मारि देतौ का लड़ैत लड़ैत उ तऽ हमरा देखौ नै तो जर है तऽ ओकरा से कहने से कथी हम नै शौक श्रृंगार करू हम नै कपड़ा लत्ता स्थिर पेनहू भऽ के बाज स्थिर भऽ के बाज सुनिए तऽ फेर घरमे झगड़ा तू के डराय छ तोर तऽ पुतोह है न उ ओकर चलते कि तोहर चलते ये हम तऽ तोरा सब कुछ आनि दै छलहुँ लेकिन चोरा छपा कऽ ने ओ जे भौजाइ देख ले तऽ फेर झगड़ा फंसा देतै घरमे ताहि दुआरे कोनो चीज मांग तऽ मुँह दाबि कऽ स्थिरे से हमरा कह ठीक अच्छा है ठीक है ससुरा लाइन दे हम जाइ छियै ठीक है सवेर से कल लाइन दिया पुर्जा राखि लै छियै ओकर सबटा सामान हम आनि देब हाँ। सझियामे हम्म सझियामे आनि देब बुझियौ ई कोन जरूरी छै नया सालमे एते खर्चा करबाबेके छौड़ीके बुझ आ पुतहु हमर बाबूजी। तीन नम्बर बाबूजी अहाँ कनिया की की सब बेटी देलखिन आँय कथी बेटी कथी सब लिस्ट में लिख के देलकै लिस्ट में हाँ। अरे वएह नया साल में खाना पीना नहीं बनतै से कहलकै जे कथी कथी खेबहक से दहक ओकरे लिस्ट छलै कनिया आरो कुछो नहि हाँ बेटी के सब किछु आनि आनि के दथुन आ हमरा नहि किछु आनि के दथुन नहि है अहाँके हमेशा ये कोनो गलते बात मन में रहेगा ये की हम देबै अपना बेटी के ये खरीद के की देबै एको रति चिंता फिकर है इनका आँय, घर लटकल जाए है कान अब बेटी में रुपया खर्चा करे जाए छथिन घर लटकल है के बनबै के कोशिश नहीं करे छथिन अब बेटी के जे जे कहै छै से से अहाँ पूरा अरे कऽ दै घर छियै। बाधो में बनतै बुझलहुँ की नहि बुझलहुँ आँय घर बाद में बनतै लोक दूगो रुपैआ राखै है कने से आगे दिन काम दिया आ ई दूगो रुपैआ जें कि आबै छै तऽ हाथ पर कि छट छट कऽ के अपन अरे उड़ा यहाँ दै छथिन सोचै से बात नहीं है हमें को पाई को नहीं देलिए हैं उहे छलै खाना पीना के बारे में पूछे ला के भुटिया मौगी जे हम बाबू के लिस्ट देलियै तऽ कुदक के चलि गेलै सिखबै ला नहि चढ़बै ला चलि गेलै रुक तू कनी अगर हमरा बाबू के भड़काबै छै ने आ कुछो जे कहलको हमर बाबू तऽ तोरा तऽ हम छोड़बो नहि रुक तू भुटिया मौगी आ कनी जा झूठो में पैसा नहीं खर्चा करथिन बाबूजी बुझलखिन कि नहीं ये क्या खर्चा पाई कर रहलै हन अहाँ सपना देखै छियै अहाँ अरे ऐसे बढ़िया तऽ दू टेलर ईटा गिरा लेथिन तऽ घर बनि जेतै देखने छियै माटि खसलियै हन से माटि सब चीज धीरे धीरे न होतै आँय एक बात सुन लो कान खोल के की? अगर बेटी के सामान ई आनि के देथिन तकर बाद हम देखा देबै घर में टान आइए। टप कऽ देबै हम टान टप अहाँ बिसनाइत रहै छै की कोनो बात आँय कहिया हम कथी पाइ अख- देलियै बेटी के कहिया अखन देलियै हम नहि देखलियै अखन नहि देखलियै ढेका नहि ई खोसि के अपन कागज के रखलखिन लिस्ट के जा। आँय, देखाइए देबै हम एहि तऽ। मौगी सब चीज देख लेलकै तें दुआरे ने बजै है का छी कहीं के हमरा पीछे पड़ल है जा कुछ कहै छी कि टुकसियाबऽ चलि जा बाबू के रुक तू पी तू कनी एकरा एकरा पीबते मातर तोहर जे हालत होतो ने से सोचो नहि सकै छ हमरा हाथ में भरि हाथ के चूड़ियो नहि एक गो चूड़ी पहिरने छी आँय, एहि धोछिया नया साल में लैत सामान रंग बिरंग के हम तऽ ई तऽ होइ नहि देबै, होइ नहि देबै, देखा दै छियै। आ भौजी की भेल? है की भेल? ई लिअ ग्लूकोज पी लिअ। ग्लूकोज अनलहुँ? हाँ। लाउ। धोची के बेटी नहि तऽ आइ तरीके एक गिलास पानि नहि देलक, आइ हमरा ग्लूकोज घोरि के पीबै लए, ग्लूकोज घोरि। की भेल भौजी? पियू ना। पियै छी। की भेल? ए ये ग्लूकोज रहते तऽ मीठ रहते ने ये। नहीं, बेसी दिन पर पी तो फीका लगे हे। पियू ना, पियू मन से पियू ना। तो धोछी के बेटी कहीं के बड़ तू हमरा सताबै छै ने, बड़ हमरा देख कऽ जरै छै ने। पी तू कनी पी। बाप रे बाप, गई, बाप रे बाप, गई, पेट हड़बड़ा देलक। ई पीते मात्र पेट हड़बड़ा देलक। की धो देलक धोची के बेटी पानि में से न जाए। बाप रे, भुटके मुगे कूद तू कूद। बाप रे बाप, केम्हर जाऊ केम्हर नहीं से न जाए। अखन तऽ दुनिया के लोक सब गाछी वृक्षी में एतै। बाप रे बाप, केम्हर जाओ? जो धोची के बेटी, तू अहिला पर अहिला के परेशान रह। आब बड हमरा परेशान कर आयल छल ग। आब तो तू भरि दिन तंग तबाह रहबे, यहाँ के पीछे जाइत रह दौड़ दौड़ बाड़ी में। दे पे हले लेके चले किसनमा, निहुर निहुर रोपे धान रे। वही देशवा में घर मोरा बाटे, नाम बा हिंदुस्तान रे। वही देशवा में घर मोरा बाटे, नाम बा हिंदुस्तान रे। बाप रे बाप, झट्ठा उभेत उभेत जेना बुझाइ एकदम गर्दन पीठी एक भऽ गेल, दुखाइ है तते। आ उ बंठी मौगी भरि ढीर खाइ है आ घर में पड़ल रहै है। जाइ छी, भूख लागि गेल, खाना खा ले, भूख घरे। ए, जे तू हमरा की पिया देला पानि में घोरि के? आँय, हमरा तऽ बुझाइ जमाल गोटा हमरा तू पिया देला घोरि के। तोरा पता नहीं से चलल। तखन से हमरा पता निराला नहीं चलल, पता नहीं पानि, निराला पानि जाइ है पेट में से। भुटिया कहीं आँय, के नहीं तो हमरा से लड़े ला आवे। हां, थकुच देबो गई, हम थकुच देबो। गे तोरा न थकुच देबो हम। ए, तोरा से कम छी गे? आँय, तोरा बाप खुबै हो, हमरा नहीं खुबै। एक बिता के छेकी नहीं आ छम छम लट लट करे। हां, हमरा देख जय जा, हमरा देख जय जा रहे, हमरा देख जय। गे धोचिया के बेटी गे, गे हमर बाप जान के दे। की बुझै छी? आँय, ले अब उठ। तू जे चाहै उठ छी ना, उठ। बाप के हम लिस्ट बना बना के देबै, लिस्ट बना बना के देबै आ हमरा बाप आने ने देत। तो आने आँय, तोरा छाती गे के फुट, छाती के फुटी हो। गे छाती फटतै ना। ले धोचिया के बेटी को भाई डाही गए। गे। तोरा बाप के खा लेबो, गे। भाई के खा लेबो, तोरा साई के खा लेबो। गे केहन छ जुआन छी गे? गे त्याने स्या होय हो गे, त्याने स्या होय हो तोरा से इहा चाल चलन पर बेटी होय। क्या? भाई के खा लो, मारबे हमरा तो धोचिया के गे बेटी। अपना भाई के खो ना, अपना भाई के खो से हमरा भाई के खा। जाके लड़ के अपना घर में जो ना, अपना अपना मियां बहन के मारे जो ना, जो ना, जो ना। गे धोच गे, वो हमरा मारबी, वो हमरा मारबी। नहीं गोन मत बोल। तू हमरा देख तो तोरा छोड़ दो, तू हमरा मारबी तो ए, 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 देखी, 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 ए, गे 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 तू जुआन भेल जाइ छ, ढाली नहि करत रहै छै। अपन बहू के कहा तू कहा रे अपने बहू के। मनसा जुआन की के समझा ले तू। आ तू एकदम सब जुआन की के समझा ले। ए भुटिया के कहा हमरा बारे में कुछो नहीं बोलता है। भुटिया कहीं करे तन बांठिया कोन खानदान से हमरा जुआन की घर में हमरा चल लागल आयल। रही है, लागल रही है। लागल तो तू रहै छै हमरा पर। कहीं कुछ भऽ जेतै ऊंच नीच तऽ फेर की करबी? ओनाहि तऽ डॉक्टर तो रेस्ट लिख रहे हो, 4 महीना के बच्चा पेट में हो। आँय, आ लट लट करै छी, लड़े ला चलि जाइ छी। लट लट कोना ने करू, कोना ने करू हम। ए, कोना ये ने एकरा पर बांठी, बात। तोरा नेप चुआ गे चुप ना। रे मनसा, एगो बात तू गौर से, गौर से सुन ले एगो बात। हाँ कह। अगर ये जुआन के घर में रहता तो हम नहीं रहबो। जो चल जो। नहीं रहबो। चल जो, जो ना। नहीं तो तोर जुआन बाप के के कतौ घर, हाँ। सिया खोइ दी। तोर बाप के घर, सिया हाँ। दुआरे आप गे। कहीं तोर लगलो। बाप के घर, गे हाँ। तू शांत रह ना गे। अपन अब बाप सिया करे के जुआन की के मन भगलो। गे आइ हो। काल्हि बियाह होतै तऽ चलिए जेतै से घर। तू तू कैला टेंशन लै छ, चिंता करै छ? आँय, ये तऽ पर रहै ला एलै हन। हाँ हाँ, लड़ाई कथी ला हम करी? ही छियो सबसे खराब ना। लड़ाई हम ही तू कर- छियो सबसे खराब। नहीं तू नीक छ, चुप शांत रह। लड़ाई कथी ला करी, कथी ला झगड़ा केली? लड़ाई कथी ला केलियै? आय, ई जुआन की हमरा पानि में की ने की घोरि के दऽ देलक निरल्ला खाली पेट से पानि जाइ है पेट से खाली पानि जाइ है बतैयो तऽ गे कथी मिला देलही कथी मिला के देलही हमें कला नहीं मिलबिया कला नहीं मिलबिया कला हमरा जरा खाली जरत रहे हमरा देख देख के हम जाकर तू कहै छी बाबू के लाइक देला तका सुन के के छाती फट जाय है तो तोर पानी में कथी मिला देलही जे पतला पैखाना भरल है जवान गोटा देखी देखी एहनो एहनो दुश्मनिया सब होय है तू रहतै ने ना। चाहे छी कि ई मौगी रहे घर में कहि ई ले तऽ कखन चाहे मूसा के दवाई खिया दिए मौगी के जे जे चलि जाए हमर जे बस तो वो तोरा खिया देबो हम हाय, हाय, जे हार के जे होय देबै अरे कथी के के होय भैया देबै वही देना है अब ओतबे पैसा का। तो नहि अपन बुढ़वा के देखी झोरा भरि के सामान जा, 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 जा। जुआनकी के सामान जाए के झोरा भरि के देख कथी है देखी झोरा ना। में। कथी है झोरा में? हमर नया साल के सामान सब पहले है देखे दे छोड़। नया साल के सामान सब है छौ छोड़ छड़ी का सामान है मंगल के नया साल में पहले हमर देखे दे सामान हमरा छोड़ दे। कथी सब देख देखे दे जा, पहले जा, कथी जा, सब, जा, देखे। हमर सामान छोड़ छोड़ पहले देखे दे देखे दे कथी सब ओ छोड़ हमर रुक देखबी तो कला अरे तू की देखबी रे बेटी खाली है बुढ़वा चसके ने हो मनसा ऐ चुअनकी के है बुढ़वा चसके ने हो छोड़ देते कोई हमर सामान छोड़ देते सामान तू देख की करबी की दे करबी कथी आनि के दल हन अरे कथी तऽ बेटी है ओकर सिंगार पेटा के सामान नहीं छलै कपड़ा नहीं छलै सैंडल नहीं छलै हाँ सब खरीद के आनि वो देलियै। बेटी है या हम कोई नहीं है घर के हम कोई नहीं हमरा कुछ नहीं खरीद के आनि देता कते बेटी दिन के के सब पुरना नहीं। पायल छलै नयका पायल आनि देलियै हन झुमका आनि देलियै हन गला सेट आनि देलियै हन हाँ त नया साल में तोहर बेटी पहन के छमर छमर करता छमर छमर करते आ हमर बहू के उपासे रहते नया हाँ, साल में हाँ। हमरा बहू के शौक नहीं जे नया नया देख कपड़ा मनसा। पहनना, तो तोहर चूड़ी क्या पहनना, छाती नया फटे साड़ी है पहनता। तोहर छाती क्या फटे है तोहर आइन के दह अपन बहू के दह आइन के चूड़ी बिना हाथ खाली देखा, रहैया एकटा चूड़ी कहिया से जहिया से बियाह कऽ लेलता देले जे तहिया से लगबै छी अरे न तऽ सब तोहर देखै बहू छै तऽ तू ना ओकर भरण पूर्ण करबिही आँय कि बुढ़वा पर फेकै छी तू आब गार्जियन अभी तू छ ना तऽ घर के हम खुट्टा तू गार्जियन छ छै तऽ हमर जे कुमार बार हमर बेटी गला लागल है तऽ हम ओकरा लेल सोचबै ना आँय आब तू अपना अगर बारे सोच। ओते जे सोचथिन ना तऽ एते सामाने नहि खरीद के आनि देथिन आ कथी के देतै खरीद कऽ आँय तऽ बाप ठीक छियै, छै। दोसर आदमी खरीद अभी लेतै जे ओते के सिंघार पेटार लेला अहाँ 2000 4000 रुपया बचा के रखबा तऽ छोरी के बियाह में भविष्य में तऽ काम देतै हे। नहीं हाँ? हाँ आ कपड़ा नहि उघारे बेचारी बौएतै नहि नहि है जेना पेटी भरि कपड़ा है से ककरो और के है आ हमर बियाह तू टेंशन नहीं कर हमरा बियाह कुछो हमर बाबू है है किया छतना फटै है किया छतना तऽ फटै है ठीक छै हमरा छछना फाटे है ना तऽ ई बेटी लऽ के अलगे रहौ तऽ हम अपना सियान लऽ के अलगे रहब हाँ तऽ जाओ रहू। जा से लऽ के अलगे रहब तऽ हमरा रहू ऐसे दे, हमहूँ खाइए अपन के बेटी लऽ खिया के दै अलगे छी। रहब हम दुनू बाप बेटी करब आ खायब बुझली कि ना हाँ। बोल बोल जाय हाँ के बोल छोड़, जाय। छोड़। खाइए के अकेले खो। खिया देबै हाँ गे मगिया है कथी है के सनक गेलही हन आँय? अभी हम काम धंधा करे नहीं छी हमर काम काज लागे नहीं है उ तो बाबूए के मछली के पैसा आवे है पोखरी के पैसा आवे है ओहिके बाद भूसा बेचलक हन तेकर पैसा झट्टा बेचलक हन तेकर पैसा आ बुढ़वा के वृद्धा पेंशन सेहे मिले है तो ओकरा रुपया मिले है आ हम कमाइ छो जे भीन होला तू मारि करै छी हाँ तऽ मनसा तोरा देह में की भऽ गेल हो घुनाठी पकड़ि लेने हो गे तऽ जहिया हम कमेबो तहिया भीन भटा करिहे अभी नहीं कर नया साल के दिन है सब गोटा मिल बांट के बनायब आ मिल बांट के खायब इधर इधर आ बाबू कथी इधर आ? रे खा दिया के दुनू प्राणी के कते नीक बाबू बाबू सूट बाबू के आया के आय कहलिया कि जे भेलै से भेलै कनिया उल्टा सीधा बाजि दे है पित्त गोस्सा पर बुझलह हाँ 1000 रुपया दान जाइ छै माउस लाबै ला के नाम खस्सी के मीट बनेबै बुझियौ बुझियौ पति कहाँ के कहला तू तो कहला अलगे रहब जान अलगे करिया हम दुनू बाप बेटी करब आ खाए जान तखनी करिया तऽ बौआ के पाइ तू लड़ै हे छै कते दिन बाप के अहाँके आशा रहत बाप चुप ना कते दिन रहबै एहि नैहरा में तू बैसल तो बचबे नहीं कर भुटिया बाबू। कहीं के हाँ कहलिया कि नया साल के दिन में हर हर खट खट करवा त नहीं निक लगता सब परिवार मिल जुल के रहबा ना त निक रहते सब गोटा मिल रे जुल के नया वएह साल तऽ हम मनेबै कहि रहल छियौ आय जे दू सब आदमी परिवार में मेल मिलाप से रहबी तब ने घर नीक जकाँ चलतौ आ किया ना उठा बजरा करबी सैया नहीं कही बेटवा नहीं करबी ई घर चलतै जे बुझता चलतै घर तें दुआरे कहै छै लाबऽ ने 1000 रुपया लऽ के आबै छै मौसी जल्दी लाबऽ कोनो चीज हो तो रास्ते से मांगल कर झगड़ा झांटी करबा तो फिर घर में गड़बड़ भऽ जेतौ अच्छा ठीक है लाबऽ सारा बा कहीं के लेबा के लेलक रुपैया लेकिन धान मन घर में खड़ा कऽ देलक बहु के बाते उड़ै है बहु के बाते नहीं हिनके आर के बाते आब रहते अले 1000 रुपैया जाइ छै 2 किलो खस्सी के मीट लऽ लेबै जे खाए पिए के सामान है से लऽ ली है हाँ आ 1000 रुपया कनिया के दऽ दही जे सिंघार साड़ी उड़ी बेटा खरीद लेतै हाँ बाबू लिया ये लिया आब तऽ कम से कम मुँह सही करू। मुँह जाओ। घिचेने छी। बात करै छी। ठीक है बाबू, हम लऽ के आबै छियै। जा जा। 2000 हमरो दना तऽ पिकनिक जेबै ना, ओ पिकनिक जेबै साथी सबके साथे। 5000 के सामान खरीद के आनि देले ना, ऊपर से रुपया का चाही। हम पिकनिक जेबै, 2000 दै ला पड़तौ। सामान बताहिया खतैया देखलिए सब्सक्राइबर बाबू, आय बात वहीं पर एलै ना घूमि फिर का। आय बुझियौ तऽ हरत नहि फूरत तऽ घरमे लोक टंटा खड़ा कऽ दै, झगड़ा झाटी शुरू कऽ दै है। अरे कोनो चीज होइ है तऽ राष्ट्रीय से होइ है, आपसमे बैठू, कोनो बातके बुझियौ समझियौ, तकर बाद जे ओकर निचोड़ फैसला करियौ। ऐ अच्छा देखियौ हमर पुतहुआ जे झगड़ा ठानि देलकै ननद से, ओनामे समस्याके हल होतै, ओनामे घर चलतै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर पुतहुआ केलकै हन से गलती अपने सब नहि करब। परिवारमे रहै छी तऽ मेल मिलाप से रहू आ नीक जकाँ परिवार चलाउ।